संग साथीगणके, मिथिलावासीगणके हम सादर प्रणाम करै छी। मुख्य रूपसँ मनसा सिंहके सादर प्रणाम करै छी। आइ ऐतिहासिक रूपसँ मिथिला स्टूडेंट यूनियन दिल्ली प्रदेश इकाई द्वारा दसम स्थापना दिवसके आयोजन कऽ रहल छथि आओर मुख्य रूपसँ एहिमे दिल्ली प्रदेश अध्यक्ष सभक सहायता, खासकर हमर, खासकर मुख्य रूपसँ कौशल भाईजीके सादर प्रणाम, कियाकि वएह कहने छलखिन हेँ कि देखिए, अहाँ चिन्ता नहि करू कि हमसब मिल बैठ कऽ एहि कार्यक्रम ऐतिहासिक रूपसँ बनेबै आओर अहाँ आबी नहि आबी, अहाँके आबऽ पड़त, हमसब आयब अहाँ घर लऽ कऽ, हँ, घर पर आयब। लेकिन हम कहलियै, भाईजी, हमरा एखन फेर एखन सर्जरी भेल यऽ बैकके आओर हमरा मुश्किल अछि कि हम जेना मतलब आबि पायब। तऽ हम ओहि टाइम मतलब कहि गेलियै, तऽ हम मतलब अनु भाईसँ बात केलियै। अनु भाईजी कहलखिन, बीके, आब तोरा फेरसँ स्टार्ट करऽके छौ, नोएडा ग्रेटर तोरे हाथमे छौ आओर तू करबै, हमरा विश्वास छौ। हम कहलियै, बिल्कुल भाईजी, हम पूरा प्रवासी मैथिलके एकजुट करऽमे लागि जायब, हमरा चाहे किछो करऽ पड़ै। हमरा पापा आबऽ कालमे, एखन गामपर छथिन, हमरा आबऽ कालमे कहथिन, बीके ठाकुर, पीला सलाम। मैंने कहा, पापा, प्रणाम और जितना जल्दी हो सका आप जल्दी आइए और मैं लड़ूंगा मिथिला, मिथिला के लिए और मिथिला राज्य हम लोग लेकर रहेंगे। मिथिला, मिथिला राज्य के लिए आंदोलन जो हुआ था, वो जंतर मंतर पे हुआ था और ऐतिहासिक रूप से रामलीला मैदान पे होगा। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी।